की हाल चाल छै यौ अहाँ सबके? बहुत बढ़िआँ हेबै। तऽ आइ एलहुँ फेर ब्लॉग लऽ कऽ, बहुत दिनके बाद एलहुँ हेँ, किएकि देखते छियै दोकान सबसँ फुर्सत नहि रहै छै तऽ किछु ब्लॉग नहि बना पबै छी। लेकिन सोचलहुँ हेँ कि एक बेर अहाँ सबके देखा दी कि ई पहचानै छी अहाँ सब, ई कथी छै। बहुत आदमी जनैत हेबै, बहुत आदमी नहियो जनैत हेबै, भऽ सकैए तऽ, लेकिन बहुत आदमी की पूरा आदमी जनैत हेबै कि ई की चीज छै। तऽ ई चीज जे छै से चीजके लेल बताबऽके लेल हमरा मेन बात ई अइ, देख कऽ तऽ बहुत खुशी होइए, किएकि सालके पहिला 2026के सालके पहिला बेर ई जिलेबीके लबान कऽ रहल छी, जेकि अपना सबके भाषामे कहै छै लबान कऽ रहल छी, ताहि दुआरे कहलहुँ हेँ लबान कऽ रहल छी। लेकिन ई जिलेबीके मेन खासियत की छै से मालूम अइ? हमसब दू प्रकारके जिलेबी होइ छै। एगो तऽ देखैत हेबै मिठाइ सबके दोकानमे जे जिलेबी छानै छै, ओहो जिलेबिए होइ छै, आर ई जे छै इहो जिलेबिए होइ छै, लेकिन ई प्राकृतिक भगवानके देल जिलेबी छै, ओ इंसानके हाथके जिलेबी छै। जिलेबीमे फर्क छै। ई जिलेबीके जे स्वाद मिलत ओहि जिलेबीके स्वाद नहि मिलत, जो ओ जिलेबीके स्वाद मिलत से एहि जिलेबीके स्वाद नहि मिलत। बात तऽ फर्क छै ने यौ। ताहि दुआरे सोचलहुँ कि एक बेर अहूँ सबके बताबी कि जिलेबीके पहिला लबान कऽ रहल छी। आओर ई जिलेबीके देख कऽ ने बचपना अपन याद आबि जाइए, जखन हमसब तीन चारि गो लड़का मिल कऽ जिलेबी गाछपर चढ़ि जाइ छलहुँ हेँ। बुझियौ जिलेबी गाछपर काँट रहै छै, ताहि जिलेबी गाछपर चढ़ि कऽ हमसब बैसि कऽ आरामसँ एक पन्नी तोड़ै छलहुँ हेँ, चाहे एगो झोरा भरि लै छलहुँ हेँ। आओर अयलाके बाद सब चारू पाँच गो दोस्त की करै छलहुँ हेँ, बैसि कऽ खाइ छलहुँ हेँ। तऽ ओ तऽ बचपनाके बात छलैए, तऽ दिन याद आबि जाइ छै बहुत। ई दिन सब अहाँके फेर नहि मिलै छै, बड़ा टेंशन भऽ जाइ छै दिन सब आबऽमे, किएकि ई सब बचपनेमे ई दिन सब मिलऽके लेल मिलै छै। आब कहू हमरा सबके ई जिलेबी कोनो बड़का बात नहि छै, लेकिन बड़का बात एहि चीजके छै जिलेबीके जे आब गाछपर चढ़ि कऽ तोड़ि नहि सकै छी, किएकि आब गाछपर चढ़ले नहि हैत। पहिले तऽ बचपना रहै तऽ गाछपर चढ़ि जाइ छलियै, काँट रहै किछु रहै, जिलेबी गाछपर काँट रहै छै, काँट रहै छलै या किछु रहै छलै, चढ़ि जाइ छलियै, तोड़ि कऽ खाइ छलियै। ऊपरमे बैसि कऽ ऊपरसँ एक झोरा तोड़ि कऽ नीचाँमे लाबै छलियै, फेर ओतहु बैसि कऽ खाइ छलियै। लेकिन सालके पहिला जिलेबी अइ, ओकरो लबान कऽ रहल छी। तऽ अगर एकरा देखियौ, पहिले एना की करियौ ने, अगर खोँइचा एना कऽ पहिले हटा दियौ, एहिके बाद एकरा एना कऽ देखियौ, ई छै जिलेबी। आब एकरा एहिमे बिया सेहो होइ छै, तऽ बियाके की करलहुँ, पहिले तऽ एना कऽ बिया फेक दै छियै, किएकि कनि हल्का हम हरियर लेलहुँ हेँ, किएकि हमरा हरियर खाइमे बड़ा मजा अबैए। जे पाकल रहत आ जे लाल रहत ओहो खाइमे मजा अबै छै, लेकिन ओतेक हमरा नहि मजा अबैए। बहुत आदमीके वएह मजा अबै छै, ताहि दुआरे आदमी कहबो करबै अहाँके कि हरियर जिलेबी, हरियर नहि छै सरकार। देखियौ जिलेबी छै से एकदम पूरा वाइट छै, खाइमे बड्ड मजा अबै छै, स्वादगर छै। तऽ अहूँ सबके नीक लागल हुए तऽ कमेंट शेयर जरूर कऽ देबै, आ जादासँ जादा पेजके फॉलो कऽ लेब, किएकि अहाँ सब पेजके फॉलो नहि करै छी तऽ फॉलो जरूर कऽ लिअ। आओर ई जिलेबीके आनन्द अहूँ सब यदि उठेने खा लेलहुँ हेँ, लबान कऽ लेलहुँ हेँ सालके एहिबेर, तऽ जरूर एहिके अहाँ सब कमेंटमे बताउ।